देख देख की भेल? ए, की भेलो बैठल छलै खाना खाय पर ये भेलै की उल्टी कऽ रहल छै की भेलो बाबू ये उल्टी आबै छै देख हमहूँ तऽ देखिए रहल छी उल्टी कऽ रहल छी लेकिन इएह दुआरे कहैत रहै छी कि रौद उदमे नहि घुमल कर आइ टंडैली कऽ कऽ के अभिये तऽ पाँचो मिनट मिल ओढ़े आइ चक्कर आबै छै चक्कर आबै ये की भऽ गेलै? देखियौ हैया उल्टी केलकै हन देखियौ कहैत रहै छी हरदम घरमे तमाशा होइते रहै छै जखन कहैत रहै छै ये ई नहि खाउ नहि खाउ तखन सब चीज दकड़ि दकड़ि कऽ खायत हँ कहाँ किछो तैयो कहाँ देहमे लगे है गद पर गद खाइ एकरा ओन खेने जाइ छै कि ओ ई ओन कऽ खाइ छै पते नहि चलै छै हँ किछो खाइके तऽ मोन नहि ए मन केना करतौ हरदम तऽ मन उचला चाल रहै दौड़ के ओहि अगना दौड़ के ओहि अगना दौड़ के ओहि अगना जाइत रहै छै हरदम कखनो आइ अगना से अगना शान्ति नहि फुतुक रहै फुतुक बनैत रहै छै आइ बताउ एक जगह प्यार नहि टिकै छै हिनकर देखी घुमला फिरला से एनाहिते होतो हाल बुझली ना अपना घर में जे बाप भौजाई समझाबै हो समझल करही बुझली नहीं एक अहाँके तऽ एक साल कहलहुँ ने ओकर ओकर नहि जाइ लेल हम से हम ओकर उमर भरि छिछियाल फिरै छी जे मोन भेल से हरदम खेलहुँ फोन पर छोरा हमेशा के बहन ठीक है छोरी ठीक है आ की कही ओकरा जवाब देबै कि उल्टी कर रहल हो तबियत खराब है तब कते बाजै छथिन इहो उल्टी भऽ गेलै तबियत खराब भऽ गेल तब करथुन ने। डॉक्टर लग लऽ जाय पड़तै बजिए नहि, नहि बाबू। खर्चा होइए रुपैआ हम डॉक्टर के पास नहि जायब तऽ की एनाहिते रहबै पड़ल हँ घरमे तमाशा केने रहबै डॉक्टर के पास नहि जेबै तऽ ये तऽ मरबी डॉक्टर लग नहि जेबही तऽ मरबी जाउ डॉक्टर लग अपन दवाइ लऽ कऽ चलि आउ बाबू एगो बात कहै छी की बात अहाँ कहबै कभी कि इएह हमरा ज्यादा उल्टी होइए माथा दुखाइ है कनि ज्यादा रुपैआ खर्चा अरे होइए तऽ चलू ने कनि काल आराम करू घरमे बैसू बाबू ओ सब बात नहि छै किछो तऽ कोन बात है की भेलै बाबू हमरा पेटमे बच्चा छै आ देखी तऽ ये शरम होइ हो की बात बोलै छी पता है तोरा कते बड़का बात है बाप रे बाप अये अहाँ माथा के बारे में मजाक करे की भेलै बाबू मजाक नहि करै छी हम प्यार करै छी एक लड़का से देखक छोड़िया के चाही अगे ई थुथुन मुहिया मनसा सुनते तऽ मारि कऽ काटि दे से आइए अखन लाज देखे में- नहि होइए भाय अहाँके एतेक फोन पर पूछैत रहैए बाप अहाँके एतेक करैए हम एते अहाँके एतेक बता, करै बता। छी हँ आ ताहिके बाद अहाँ एतेक अथी करै छी हँ आब मजाक केना भेलै कि एहन बात बोललक हन आ ई ओकरा इएह दुआरे टहलू बनै अहाँ छली ई बात जे बापके कहलियै से एक बेर हमरा अहाँ तऽ कहितहुँ हँ तऽ लाज लिहाज किछु नहि होइए कहैत रहै छली नजर हम तऽ रखियौ झनकटाइ छोड़िया जकाँ पर छी, नजर ठीक छै रखियौ ने? भाइ, हम तऽ झनका सुन तू हम झनकटाइ जकाँ करै छी हँ झनकटा आ हम जब प्रेम भाव से तोरा मर मर दियौ मर दियौ गे, मर दियौ, मर दियौ। नहीं छोड़ दिए हम मैं तो की करी हमरा छोड़ल समझ में नहीं आबै बाप रे भगवान नाक कट आगे। कट कटि गाँव में कनी टहलियो के घूमती कि मिश्री लाल के कतेक नाम गाँव है आय सेहो कनी सोच लोक के कहतै चलता कि जे भाउज नहि देलकै धियान आय नहीं मियाँ छलो एगो बाप हो कते तोरा हम लुआर प्यार दुलार करै छलो आ भाई तऽ हर महीने महीने पर पठाते रहो रुपैआ पैसा कोनो कमी देलियो गे आ लड़का एहन घर पर खोजिए रहल छी एको बेर हम किछु नहि सोचलियै पहिले हम एम्हर बैसल छी हम एखन बैसल छी एक बेर अहाँके किछु नहि आयल एहि दिमागमे भूसा भरल छल हँ हम कहै छलियै जाइ छी चलू जाउ एनाहिते लोक घूमै छै कुमारि बारिमे हँ आ हम तऽ झनकटाइ छलियै बाप तऽ अहाँके बड़ दुलार प्यार कहीं के करै नहीं छल। छोड़लक हँ? छौरिया हमरा सबटा कैल धैल पानि ढारि देलहुँ अहाँ नाम गाम हंसे जते हम अपने आप के इज्जत बनेने छली आइ तक हमरा खानदान में एहन कोई दाग नहीं लगेने छल तेहन ही कऽ देलक आँय? आइये के छियै सेहो तऽ पुछथुन हाँ ओकरा आब हम आरती उतारि के पूछके अगे के के अभी घर के लड़का छै अब बताब अहाँ अगे तऽ ओहि छोरा से केना कनेक्ट भेलो कते दूर है गाँव से हाबी कुआर जे छौड़ा के छियै ये दरभंगा जिला के छै बताब अहाँ जिला के छै जिला कोन गाँव के से कतेक पता जिला मे तखने पुछथुन आ केना भेलो कनेक्ट ये आँय इएह दुआरे टच मोबाइल कहै छियै नहि एकरा रखै दियौ आँय, तऽ हम दै छलियै चोरा के तखन लऽ जाइ छल चोरा। नहि जैतियै तऽ तैयो हम बदनाम देलियै बताउ। तैयो बदनाम नाम गाम हंसलकै छोड़िया जाइ छलियै घुमै लए तऽ ओ लड़का हमरा बस पर भेट गेल छलै बस पर हँ भेट गेल तऽ छलै। बस पर भेट गेलो तऽ नंबर लिख लिख के दै छी आँय, जतेक जायब ने घुमै मतलब लेल, जहाँ जहाँ बस घूम। पर मिलत ने जे छोरा आ जतेक मतलब रास्ता ओकरा पेरा नंबर मिलत ने छोरा मनसा सबके अपन नंबर दऽ देबै ओकरासँ कॉन्टैक्ट कऽ कऽ बात करब आँय, हमरा ओकरासँ प्यार भऽ गेल नहि दौड़ अहाँके प्यारके बारे लऽ कऽ झाँटो प्यार भऽ प्यार भऽ गेलै प्यार के नाम पर कलंक छी अहाँ जे प्यार के मतलब बुझै छी की होइ है अब हम ओकरा से बियाह करब देखिए तैयो लाज लिहाज छै एको रत्ती लाज लिहाज छै से देखू देख। हँ एहन एहन के ने जहर आनि कऽ हम खुआ अपन देब। माँ बने वाला छी आप देखो ये कौन नया ड्रामा में घुसल की बच्चो हो गए हाँ बाप रे और नाम गेल के बर्बाद। हम तो कहले कनी चक्कर तक्कर होते शादी ब्याह चुपचाप कर देबे, ई बच्चा वाला कोन ड्रामा है? ये पूछो 6 महीना के कते महीना के ये तें उल्टी उल्टी कते महीना के 2 महीना के। 2 महीना के लोग आब तऽ आओर किछु नहि हेतै, नहि बच्चाके दबाइ खा सकै छी, नहि गिरा सकै छी, नहि किछु कऽ सकै छी लोग। क्या उल्टी केलक नहीं छै आब बौआल फिरत लऽ कऽ बेटी के, ठीक छै ने? हां बौआल भेलै, एकरा काटि के हम गारि नहि देबै। ऐ हां लऽ के छौड़ा के अगर हम फोन करी तऽ तुरंत ट्रेन पकड़ि लेतै। मारत ही नहि लोक, चुपचाप अथी भऽ कऽ नहि कनिको सोचल ही कुछो। आँय ओ तऽ हमर घरवला यऽ, मरि जायत हमर घरवला मारे मे, तखन हम की करब? हँ कुल में दाग लगेला भैया के एतेक बड़का काम करल भैया के गई। कनी लोग हंसियो मजाक करे है तब भाई भौजाई के लोग बतबे, सहेलियो सबके बताबे है, आ तू तऽ एहन बड़का कांड केले हन आ तब हे अहाँ ओतऽ से कपड़ा लत्ता जे अहाँ कहै छलियै सबटा पठबै। जे कोनो चीज के कमी देलकै, कोनो चीज के कमी एकरा देलकै। कहितियै भाय के जे यौ हमरा प्यार मोहब्बत के हमरा सगाई कऽ दियौ, से कऽ दैते, लेकिन ई जे अहाँ कऽ के एलियै कहू केना की हेतै आब? ई लड़का तऽ हम खोजिए रहल छी, हम कहलियै बढ़िया घर बर भेटतै, बढ़िया कहिया खोजतै, कहिया खोजतै, जे बढ़िया हो जेतै तहिया खोजतै। अब बताब अकर तऽ जवानी उफान मार छलै, हम अपने खोजि रहल छलै लड़का के नीक घर बर भेटतै तऽ करब। तब अहाँके बियाह करके इच्छा तऽ हम बढ़िया बनि जेतै। बताउ। ई कहै छै हम बेटी बच्चे यऽ, लोक बेटी की बच्चे के चक्कर में बच्चा लो। लाज लिहाज नहि ये बाप के बात करै। हमरा से उमर उमर के लड़की के देखियौ ने बियाह भऽ गेलै, बच्चो छै। ये कनिया ज्यादा ड्रामा नहीं करबाओ, सुन छोरा के मोबाइल नंबर हो बोले भी नहीं तो खिस्सा खत्म करे के प्लान बना रहल छी, बुझलियै? कथी खिस्सा? अरे खिस्सा खत्म मतलब बोलायब सार के, बुझलियै? आ बियाह करा दै छी, खुश रहबी ना? खुश रहबी ना? फोन फोन कर सार के, फोन कर। नाक कान कटिया के राखि देल कर। अरे नाक कान की इज्जत बचबे के आबे दियौ, खत्म नहीं कर दै छी दुनू के। मनसा सुनतै तऽ की कहतै? बेटा मरि जेतन ओहिठाम। कहबै मिर्गी उठलै मरि गेलै, पेट में दर्द भेलै मरि गेलै, कोनो बहाना बना देबै। गाँव समाज में कहते तऽ कहबै पेट में दर्द छलै मरि गेलै। कए दियौ फोन ये? हँ कऽ देलियै। की कहलौ? फोन के आबै छी हम। की करथिन अपने से ठाढ़ रहथिन। घर में चलू, हियाँ किया रहबै? आबे दियौ, आबे दियौ। ई ओकरा कहै छलै कि हे आ मिलके चलि जेबै, से दूर से बजेबै बोले। एते लेट लेट भऽ गेल आबैमे। बस में जाम में फँसि गेल छलियै, तोरा बजबै छलै, तोहे आ जायके चाही ना। तोरा समझ प्यार करै छी, हम अपना घरमे कहि देलियै। तऽ प्यारे ने करै छी तऽ बोल देली तऽ नीक बात, की दिक्कत है? हमरा उल्टी होइ छलै, बच्चा छै हमरा पेटमे तोहर वाला। हे पागल छै, हमर वाला केना भऽ जेतै बच्चा? तोहर वाला नहि छै तऽ ककर हमर बच्चा नहि हो। छै? छै ककर छै तऽ तोहर हमर नहि हो, ककर छै? हट ना। किया ना छोड़बै छै? किया ना छोड़बै अरे, छै? लेकिन बाजै छी। या है या चल नौटंकी नौटंकी करबै। अरे मतलब प्लान प्लान बना के हमरा प्लान बोलली। हुआ रे। लाज लिहाज नहि भेल तू की बात तू हमरा नहि कथी केलौ से? हाँ कनी लोग कुछ करे सोच विचार के करे। कथी देख कऽ पसंद केलियै ये? कथी देख कऽ पसंद केलियै? बताब की बियाह करबही? बियाह तऽ करबे करबै। करबी बियाह कर, मतलब हमर इज्जत के कोई अथी लिहाज नहीं, तोरा इज्जत के कोई लिहाज नहीं। केहन खानदान तोर हो रे? हैं? हम दूसरा जिला के छियै, दूसरा जिला के तऽ हमर इज्जत कथी, एकर इज्जत कथी देखियौ? हाँ, हमरा गाँव के थोड़े आ ना। खानदान हो तोहर ओहने हो उर्रा ठंडा। मुँहे मुँहे पर मारि कऽ खून गिराबै, ठीक छै ने? कनिया की मुँह देखै छी? करबाओ ओकरा दुनू के। हँ बुझलियै? बियाह करा। हाँ करा दै छियौ, बुझली? आब की करियै?